अपन अपन मौगी के साथे मर्दाबा सब सुतल होत का आई आ हम बहुबे तेरा कछुरिया काटि रहली हन, धोछिया ऑपरेशन करा का लहरा है ओकर ने, आ हम देखियो बहु बिना कछुरिया काटि रहली हन, चोरा छुपा का चोर नहीं बहु से भेंट कोई एली हन चोरा छुपा का। बुझियो ससुर जी अंगना में सुतल छथिन, आई चौकी पर बुझाई हमर कनिया होते सुतल चौकी पर। हाँ अरे बाबा आई हे भगवान, हे भगवान कनिया से बढ़िया जगह मिला दी हा, बढ़िया जगह। अरे तुरी में बुझियो बुझियो रॉन्ग नंबर में केना आबि गेलियै, रॉन्ग नंबर में ई त हमर सरोजनी है का। हाय बुझियो बाप बाप बुढ़वा कहीं जाए को नहीं जाए के my बुढ़वा त बात में जगतै आ कहीं ओहि बगल हमर बहु जे सुतल होतै उ जगतै त आरो बात बवाल भ जेतै। बाप रे बाप बुझिया सरोजनी जी ककरा का पकड़ लेलक हमरा। ओकरा बुझा रहल कि हम ओकर सैं छियै ते दुआरे। बाल बाल बचली, बाल बाल बचली। ये धोछिया बउआ हमर कहाँ सुतल है से नहीं जाए। ई देखा ई अतऽ पर सुतल है आ हम ओतऽ खोजि रहलियै हन, ओतऽ खोजि रहलियै हन। धोछिया के दाइ कते हँसै छी अहाँ, सुतहो नहि दाइ। हाँ की होइया अहाँके दाइ, कते आइ अहाँ हँसि रहल छी? सुतू ने चुपचाप से। कहीं जाग भ जेतै बुढ़वा के पता लग जेतै तऽ फेर हमरा भगमच्छा छोड़ा देत, भगमच्छा छोड़ा देत। एहन करै छी चुपे चापे घोसिया जाइ छी कमल में चुपे चापे। धाय ए धाय कतऽ बिलाइ घुसि गेलै, आइ धान बना देलकै देखक तऽ। धाय धाय बुझा भनसा वाला घर में घुसि गेल हेतै तऽ फेर धाय कतौ नहि देखै छियै बिलाइ सबके, कनिया सब सुतल है। बुझा कोनो कुत्तो के कहाँ देखै छियै। धाय हे बुझा हे वाह वाह बुझा झूठो में परेशान कर दैया बिलाइयो सब जे है ना, बड़ परेशान करत रहै। कन दूध दुहि के रखने छी, उ दूध जे पी जेतै तऽ फेर उठौना वाला सबके की देबै? आँय बिलाइ जे सबटा दूध पी जेतै तब की देबै? एहि दुआरे जागि के सुते पड़ैया कखनो। बुझक तऽ झूठोमे नींद तोड़ि देलक। केहन चिकन सपना देखै छलहुँ। बाप रे बाप, अब जान में जान आयल, अब जान में जान आयल। बुढ़वा एक नंबर के हरा संख है का, जखने पता लग जेतै तो पहले तो डंगौना से हमरा पीटे लगत, डंगौना से। राम जी के इच्छा से एहि बेर नहीं धराब हम, एहि बेर नहीं धराब। इएह कात होकर जाइ छी, इएह कात होकर बुझियौ सरोजनी हमर फोप कटै, ढाकर नहीं, ढाकर नहीं फोप कटै। ए क्या क्या था क्या था क्या था क्या था क्या था क्या था क्या था? तोरी बहिनी चोर गए, चोर गए, चोर गए, चोर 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 बुझी गए क्या हम घिने आइल पदल को चोरवा गए। मार मुंह थाकू, मुंह थाकू। हेलो हेलो दरोगा जी, हां दरोगा थाना से बोल रहे हैं। हम स्टेशन पर हैं अभी, स्टेशन पे हैं। अरे स्टेशन छोड़िए, जल्दी चुनालाल जी का घर आइए। चोर चुनापुर चुनालाल जी के घर चोर घुस गया है, चोर घुस गया है, जल्दी से आइए। ठीक है मार, जल्दी आइए। ठीक है ठीक है। हां दाई की साला पुलिस, पुलिस बस अबे अरे कपड़ा ठुसना बन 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 भाग तो भाई। वहां के ऑपरेशन के दिया भाग दे, नहीं अथी करू मारपीट नहीं भाग दे ऑपरेशन बाबू नहीं भाग दे भाई। बाबू जी अकेले केना परेशान परेशान भ गेल। भाग पकड़ो कपड़ा पकड़ो, मुंह बंद करू, ये कपड़ा पकड़िया मुंह बंद करू, मुंह झाप के मार जैसे तोरू पाई नहीं भाई हमरा पाई देलक। देख बाबू तू निकला ना, बीच में से निकालथिन ना ता निकला। भितरिया मार मार, भितरिया मार मार, भितरिया मार मार। ये चोर है। हां चल साले चोट्टा, मार पहले। अरे चोट्टा चोर खोले, खोलिए ना, ले जाएगा थाना पर। पहले मारो जाए फट मार, कुंडा से, कुंडा से सब काट दे दिए। फाड़ के मारते मारते अच्छा कहे है, छोड़ेगा नहीं इसको, तो मैं जेल हो गए। ये क्या अनहार रात के रहन दे। ये छूटा है, खेमिया है, खेमिया है। चलो का साहब आगा लो जाओ, लो जाओ, लो जाओ। चोर के थाना थाना में रखो, नहीं चोर बात करो जा चले चले उन्ना के मार, अन्ना का मार मार मार। अरे अखनो नहीं अहाँ सबके देखाइए, हम लमान छी, अहाँ सब मारने जाइ छी तखनी से। रुपा चुट्टा ये मन मार के नमान हमर सिया के मार मार लगे मैं आ गए मैं। यो राजा, यो राजा नमान जाओ मार लियो के मैं गए हमर सिया के। इसको नाम है सिया के मार। बुझा बुझा हाय हाय दरोगा सिया के मारला। क्या बात बाजै छी, केहन बात के मारला हमरा आय अपना दमाद के मार ले गेले। ओ बाबू तू केन से मर सिया के मार लियो, यो नहीं कालू, नहीं कालू इसको हमको ले जाकर दे दो। ए हमर सिया भागत के हम कथि मार मारे देखो हमर सिया है ये यो। आज से मैं रिश्ता खत्म कर रहा हूं। चोर किधर है, चोर किधर है, रिश्ता खत्म कर रहा हूं। नहीं है ना एक रे खाली सब के आपको हम फंसा देंगे पक्का। है की भेल से पहले? अरे की भ गेल दरोगा साहब, अहाँ किया तो हमको क्या बोला? अरे बजे नहीं चलिए, हम तो मुंह नहीं देखने चलिए। कत चोट लागल अहाँ के? मुँह पर छले उहे पर भितरिया मार मार लिए बोला देलिए। बुझो त अहाँ एना चोर जी का की आइल जे अहाँ के मार खाय पड़ल? अहाँ के के कहलक अन्हरिया राति के आबै ले? एना जे चोर जकाँ एबै आ मुँह तू झाँपि पोति के रहबै त कोइ एना में मारि बैठत ना। हम सब चोर के के मारि देलिए ना। किया आयल छलियै यहाँ? ये कौन रहा है? हमरो नहीं तो माना तब तक सोचना नहीं। भाई दरोगा साहब अपन कहानी के बतावे लगले गए, एकरा मूड़ी पकड़ के सजै निकाल। चोर नहीं है, पुलिस के कोनो काम नहीं है, ई घर के मामला है, घरे में सुलझ जेतै। जब क्या हुआ था तो हमरो हुआ था ससुराल है तो बात क्या हुआ? ससुराल में जाओ भाजिया गो निकलो ससुराल। ये अखन जे अहाँ के घर वाला पर बात अइलक ह त अहाँ के बड दरेग ह, आ उ जे 12 बजे 1 बजे रात में चोरी करे ला अइलक, की चोरा के लेके जात रहे नहीं लेके जात रहे, कोनो ठीक है अहाँ के घर वाला से पूछियो नहीं। चुप लुक नहीं यहाँ, चुप लुक बात बुझाइया कुछ नहीं, बाप का आलू चार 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 के नहीं कोला छली कहियो ना लमान। हां बाबूजी हां ये ना चोर जका की आइलिए ये त रात के आय बताबू ने की बात? त्या दुआरे अहाँ सब जे अधमगत कऽ देलियै, चोटा कऽ देलियै साँप नहीं। बाबू मरि गेल छल हां जे यहाँ एते राति के एलियै, की भेल? दिन देखार जे अयती हां त यहाँ सब घर में रहू नहीं दीती। हां ओतऽ बाबू हमरा जे 24 घंटा निगरानी रखै है हाँ। जे कहीं हमर बेटा ससुराल नहीं चलि जाए। अच्छा त्या दुआरे राति में चोरा नुका के एलहुँ हन बहू से भेंट करे। अरे तो बुझलियै है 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 किया कि डॉक्टर कहलकै रहे ऑपरेशन हो गया है तुमको पत्नी के, हाँ। ताहि दुआरे 3 साल ओकरा लग से हटि के रहना। अरे 3 साल रहे चाहे साल भरि रहे चाहे 6 महीना रहे, अहाँके तऽ हम पहिलिए समझा देने छलहुँ कि नहीं। हाँ अखन हमरा बेटीके ऑपरेशन भेलै, टाँका पड़ल है, एकरा नंग अहाँ नहीं रहि सकै छियै, टाँका टूटि जेतै एकरा नंग रहबै तऽ लेनी के देनी में पड़ि जायब, फेर उन्ना के दुन्ना में फँसि जायब। अहाँ चाहै छियै? मन नहीं मानैया हमरा, की कहै छी, दोसरा के बहु देखै छी तऽ हमरा सिहन तऽ लागि जाइए। बाप रे बाप, मन मन तऽ होइया। नहीं नहीं कानू ओते नहीं कानू, कला कनै छी नहीं कानू नहीं कानू। ये दाय अहाँ जे सट्टी घट्टी करै छियै से कथी ला? ई 12 बजे रात में के मिलेला तू जे एकरा सालो मालो करै छी, सालो मालो करै छी, एकरा निकाल निकाल अखन। चलू एतऽ से निकलू पाहुन, निकाल त उठू त। जब अहाँ के पता छल कि डॉक्टर मना कैले है कनिया लंग नहीं रहेला त अहाँ आइलिए कथी ला? निकलू एतऽ से निकलू एतऽ के। जब एहि अवस्था है तब किया आबै छियै यहाँ पे? जी आपस में बतिया छी, आपस में बतिया छी। कहली कि जब तक हमरा बहू के ऑपरेशन भेल है तब तक चलू ना हमरे घर में रहब, दुनू टाइम अंडा। केहन बात केहन बात परी झलता नहीं तोरा हम झाड़ू से झाड़ के भग जाओ वहां से। आय एहन बात बोललक हमरा ना से नहीं जा। आय जब तोरा लंग हम जाइबो राति में कतऽ जेबै? अब जनैते एलहुँ तनैते चलि जाउ, की करबै? भोर में चलि जाउ, राति में घुमा लिअ। नहीं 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 नहीं, आ नहीं तो हमर बेटी अहाँ के घर पर रहै छल तऽ बेरी बेरी परेशान करै छलियै। अगर एतऽ अहाँ के राखि लेब तऽ यहाँ हमरा भरि राति बेटी के नहीं सुतै नहीं, हमरा निदर दा हमर ससुर निकल जाउ एतऽ से। पाहुन परख छियै, राति भरि बिलमा ली तऽ की भऽ जैतै? आइ की भऽ जैतै बुझियौ? पहिला नमहान छी कि ससुराल में मारि खेलियै, पहिला लेमार बुझलियै। झूठे लोग सब कहे कि सासुर में बड़ा मानदान होता है। तुरंत गाना पर कॉपीराइट हम लगा देंगे, लगा देंगे कॉपीराइट। अब तो हमरा ससुराल में मार के जे छानि कऽ देलक आ कहै ससुराल में बड़ा मानदान होइ है। ककरो कहबै नहीं सब बात, सब ई सब बात अपने अहाँके जे बीच में रहे दियौ, तेसरा आदमी जे सुनि जेतै तऽ बमंडर भऽ जेतै कि ढोरबाके ससुरालमे मारि लगलै। ताहि दुआरे नहि ककरो कहबै ई सब बात, बहुत लज्जावला बात होतै। लज्जावला की कहै छी, चाइले तेहन है हमार तऽ मारि खेबे करबै, मारि खेबे करबै। जब डॉक्टर मना कऽ देलकै कि जे ऑपरेशन हुआ है अखनी पत्नी के पास नहीं जाना है, तऽ छुछुनरावला मन जे छै मानबे नहि करै के बुझलियै। आ ताहि दुआरे मारि खाय पड़ल। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि कनिया बीमार रहे तो ओकरा साथ दियौ, ई नहि कि जाकऽ तंग करियौ हमरे नाहित, नहि तऽ जनाहिते हमरा ठोकाय लगलै हन तहिना अपनेके लागि जायत।